आज सर आप लोग बैठक किए हैं, इसका बैठक का क्या तात्पर्य है, क्यों बैठक किए आप लोग, इसके बारे में क्या कुछ कहना चाहेंगे? जे सबसँ पहिले अहाँ सबके बधाई। ठीक, आ हमर सबके जे आइ बैठक भऽ रहल अइ, किसानके बैठक है। आ एहि देशके अन्दरमे अहाँके किसानके एकटा लम्बा इतिहास रहलैए लड़ाइके, संघर्षके, अपन अधिकार लेबऽके लेल। आर एहि बैठकमे हमसब अहाँके से विभिन्न तरहके जे किसानके सवाल छै ओकर एकटा प्रस्ताव अहाँके लेब आ ओकरा पास करब, ओहिपर लड़ाइ हमसब तेज करब। अहाँके किसानके मूल रूपसँ अहाँ देखबै जहन कोरोनाके जे दौर रहै ताहि समयसँ देखबै जे एहि देशके अगर केओ बचेलकै तऽ ओ किसान टा बचेलकै। अहाँके अपन खेतमे मेहनत कऽ कऽ एहि देशके दिल्लीसँ, पंजाबसँ, मुम्बईसँ एहि देशके नागरिक किसान मजदूर पैदल एलै, अपना खेतमे अहाँ मेहनत कऽ कऽ एहि देशके खड़ा रखलै। आ एखनके जे परिस्थिति छै, एखनके जे राजनीतिक सवाल छै देशके अन्दरमे, से ई पूरा भारत के अमेरिका के हाथ में गिरवी राखि देलकै, पूरा देश के किसान के गिरवी राखि देलकै अहाँके। मतलब अमेरिकी राष्ट्रपति लग एहि तरह से झुकनाइ आइ तक कोनो हमर देश के कोनो भी प्रधानमंत्री एहन तरहक चीज के अहाँके आइ तक नहि भेल छलैया देश। अहाँ बारीकी से देखियौ, 5 किलो किसान सब बैसल छथि, खादो के कम कऽ देल गेलै, ओकर रेटो बढ़ा देल गेलै। पानिके वएह हालत छै। 2007 मे अहाँके हर खेतमे पानि आ बोर्डिंग सरकार सुनिश्चित केलकै, विद्युत विभागके पाइ देलकै। कएटा खेतमे पानि जाइ छै, कएटा खेतमे बिजलीके व्यवस्था छै। खेतीके नवका नवका उपक्रम सब चललैए। उपक्रम ई किसान सभाके सीधा समझ छै जे ई जे अहाँ बैसल देख रहल छी किसान मजदूरके, ओ गाँवके अन्दरमे एखनो सबसँ ही कमजोर गरीब मजदूरी कऽ कऽ अपन परिवारसँ लऽ कऽ एहि राष्ट्रके निर्माणमे अहम योगदान हुनकर रहै छै। लेकिन आइ ओहिपर अहाँके किसान सभा कहै छै जे 90% अहाँ ट्रैक्टर होइ, चाहे ओकर हर होइ, चाहे ओकर दाउन करऽवला होइ, रोपनी करऽवला होइ, ओकरा आइ अनुदान दऽ कऽ अहाँ से किसानके से उन्नति करू। अहाँके बीज पर चलि आउ, अहाँके जते छै अहाँके किसान सब बाजार जाइ छथि, ई बीजके दाम भेल 1200, एहि गहूँमके एकर भेल 1600, एकर भेल 2200। ई हाइब्रिडके नाम पर एक तऽ बाजारमे बड़े स्तर पर डुप्लीकेट बीज अहाँके किसान सबके होइ छै। अहाँ सुनबै, अहाँ ई देशमे कई जगह अहाँके गेहूँके अन्दरमे बैले नहि निकलतै। तऽ ई एतऽ के जे मधुबनीके जे किसान छथि, रहिकाके जे किसान मजदूर छथि, ओ शुद्ध रूपसँ खेती पर आधारित छथि। ई जिले अहाँके किसान के जिला छै। अहाँके एतऽ अहाँके लोक खेती कऽ कऽ अपन अहाँके पूरा के पूरा परिवार से लऽ कऽ अपन जे होइ छै से ओ पूरा अहाँके चलबै छै। तऽ खेती के जे उद्योग के दर्जा भेटतै, खेती से जे अहाँके सबके जे विकास हेतै, ताहिमे सरकार के रियायत देबऽ पड़तनि। अहाँके अहाँके एतऽ के जे उद्योग छै, एहि सबमे अहाँके देखबै जे बड़े स्तर पर ईख के खेती होइ छलैया, नगद फसल के आमदनी होइ छलैया, आइ अहाँके खतम भऽ गेलै। अहाँके बादाम होइ छलैया बड़े स्तर पर, ओ दबाइ भऽ गेलै। अहाँके चलि जाउ 150 रुपैए किलो, अहाँके 100 रुपैए किलो, अहाँके ई नौबत छै। तऽ किसान के सरकार के माध्यमसँ जतेक बीज छै अहाँके खेतमे पटवनके अहाँके व्यवस्था होइ, बड़े स्तर पर सड़क सब बनै छै, लेकिन अहाँके ओहि आइ देखबै जे किसानक भूमिमे जा रहल छै। एखन गोरखपुर आओर सिलीगुड़ी सड़क 6 लाइन के सड़क छै, 330 फीट लऽ रहल छै अहाँके, लेकिन अहाँके जे रेवेन्यू छै ओहिके 4 गुना अहाँके ओकरा आइ कीमत भेट रहल छै, जबकि ओहि खेत के कीमत के मूल्य नहि छै अहाँके, लाखों लाख के छै अहाँके, लेकिन बड़े स्तर पर सरकार ककरा दऽ रहल छै? जे मुट्ठी भरि एहि देश में शासन व्यवस्था उद्योगपति पूंजीपति है, अडानी होय, अंबानी है, आइ ओकरा अहाँके आइ सारा संपदा अहाँके दऽ रहल छै। एखन जे व्यापारिक समझौता भेलैए ओहिमे अहाँके दूधके हाल, अनाजके हाल, ई सारा के सारा अहाँके पहिने की छलैए, 2% 2.5% टैक्स छलैए अहाँके। एखन अहाँके टैरिफ के की केलकै तऽ 18% के आसपास ओ लगा देलकै अहाँके। तैं ई किसान सभा, रहिका के किसान सभा, ई ऐतिहासिक मीटिंग छै। और ऐतिहासिक मीटिंग में किसान पर जे हमला भऽ रहल छै, किसान पर जे अत्याचार भऽ रहल छै, किसान संगे जे धोखाधड़ी भऽ रहल छै, काला कानून अनने रहथि प्रधानमंत्री मोदी जी, काला कानून किसान लड़ैत लड़ैत अहाँके सालो भरिमे अहाँके सैकड़ों कुर्बानी देलखिन, शहादत देलखिन, आ हुनका वापस जाय पड़लनि, वापस लेबऽ पड़लनि ओ कानून अहाँके। ई किसान छै, ई लड़नाइ जनै छै, ई संघर्ष केनाइ अपन जनै छै अहाँके। तैं आइ हमसब बैसल छी अहाँके। रहिकाके सवाल होइ, मधुबनीके सवाल होइ, ओ किसानके सवाल छै, ओ मजदूरके सवाल छै। अहाँ देखलियै जे अहाँके किसान बड़े स्तर पर माटिके काज अहाँके पंचायतके अन्तर्गत करै छलैए। बीबी जी रामजी चलि गेलै, गांधी जी के हटायल जा रहल छै अहाँके। तऽ ई जे मनुस्मृति वाला सरकार छै, ई संघी जे सरकार छै, ई हाफ पेंट वाला जे सरकार छै, ओ किछु लोकक सरकार छै जे अहाँके धर्म के आधार पर, क्षेत्रक आधार पर अहाँके कतौ ने कतौ लोक के तोड़ै छै। नफरत समाज में पैदा केलक अहाँके जातीयता। अहाँके एखन यूजीसी पर की भऽ रहल छै अहाँके? तऽ कतौ ने कतौ विद्यार्थी होय, नौजवान होय, आइ सबके आइ भ्रमित कऽ कऽ बरगला कऽ ओ अपन अहाँके रोटी अहाँके सेकऽ के काज करै छै। तैं हमसब आइ ठोस रूपसँ अहाँके एहि बैठकमे प्रस्ताव पास करब। किसानके जे मूलभूत समस्या छै, ओकर अनाजके जे पैदावारके जे 2 गुना अहाँके जे स्वामीनाथन आयोग रिपोर्ट कहै छै, ओहिके आधार पर फसलके हिनका सबके उचित मुआवजा अहाँके नहि भेटै छनि अहाँके। ई तमाम सवालके लऽ कऽ हमसब अहाँके जमीन बँटवाराके सवाल छै। जमीन बँटवारा देखबै बिहारके अन्दरमे एक एकटा लोकके 10-10 हजार एकड़ जमीन छै। सरकार की कऽ रहल छै? नीतीश कुमार जी कहलखिन, बंगाल से अनलखिन दीप बंदोपाध्याय के, ओ सेली बेली तक एला, लेकिन परिणाम की निकललै? बड़ा बड़ा जे जमींदार छै हजारों एकड़ के, ओ फोन केलकै, इसको लागू मत कीजिए, और नीतीश कुमार जी पीछे हटे उस सवाल पर। तो जमीन का भी जो सवाल है, जो गांव के अंदर में जो किसान है, मजदूर है, आज उनके पास जमीन नहीं। तो इसका सवाल को भी हम लोग मजबूती से आज एक प्रस्ताव के माध्यम से अब तमाम बिंदुओं पर रहिका में एक बड़ा संघर्ष होगा, बड़ा लड़ाई होगा। कोई भी प्रशासनिक जो अव्यवस्था है, उस संघर्ष के बदौलत हम लोग उसको दूर करेंगे। हम लोग डरने वाले नहीं हैं, हम लोग लड़ने वाले लोग हैं। इन्हीं शब्द को कहते हुए आप सबों को धन्यवाद देते हैं। किसान सभा जिंदाबाद। जी, आपका शुभ नाम क्या हुआ? दिलीप झा, किसान नेता। नमस्कार सर, अथी हमारा अथी ये चैनल में, ये चैनल में आपको बहुत बहुत स्वागत है। आपको भी, आपके चैनल को भी और आपको देखने वाले दर्शक को भी हम भारत की कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी मधुबनी जिला कमेटी की ओर से हम आपका आभार व्यक्त भी करते हैं, स्वागत करते हैं। आज आप लोग बैठक किए हुए हैं, ये कौन चीज का बैठक है, इसके बारे में क्या कुछ कहना चाहेंगे? सबसे पहले यह रहिका लोकल कमेटी का बैठक है, सीपीआईएम लोकल कमेटी। तो इस बैठक में हम कॉमरेड भोगेंद्र यादव जी, जो हमारे पूर्व जिला मंत्री रहे हैं, हम उनको श्रद्धांजलि देते हैं। साथ साथ जो हमारे गार्जियन तुल विश्वनाथ बाबू, जो बड़े अधिवक्ता थे, उनको श्रद्धांजलि दे रहे हैं। चूँकि जिस जगह पर हम बैठे हैं, आज मीटिंग कर रहे हैं, यह इलाका भूमि आंदोलन का एक मास्को है और पूर्व में भी रहा है, और इस मास्को को जन्म देने वाले विश्वनाथ बाबू और कॉमरेड भोगेंद्र यादव जी, कॉमरेड विजयनाथ मिश्र जी और हमारे बगल में बैठे हैं कॉमरेड सोंधारी जी, ये लोगों ने हजारों बीघा जमीन रहिका प्रखंड के विभिन्न गांव में, कमलपुर, महिनाथपुर, खरुआ, जगतपुर, कई ऐसे हैं रहिका जहाँ तहाँ इजरा, वहाँ के भूमिहीनों को जमींदार से लड़ करके, पूंजीपति वर्ग से लड़ करके, सरकार से लड़ करके बसाने का काम किए। और बटाईदारी एक्ट के तहत उनको जमीन दिलाने का काम किए। लेकिन आज यह भाजपा और जदयू के सरकार में वैसे गरीब लोगों को हटाने के लिए बार बार यहाँ के जो भूमि सुधार मंत्री हैं, उप मुख्यमंत्री हैं विजय सिन्हा जी, माननीय विजय सिन्हा जी लगातार बोल रहे हैं कि ये तमाम जमीन अतिक्रमण है और अतिक्रमण के नाम पर उन्होंने गरीब को बेदखल करना चाहते हैं। आज यही कारण है कि इस जमीन पर भी, यह जमीन रैयाम चीनी मिल का जमीन है और इस जमीन को कुछ बिचौलिया तबके के लोग एक एग्रीमेंट दिखला रहा है यहाँ के लोगों को। यह एग्रीमेंट हम मालिक से हम कर ले। मालिक कौन है? मालिक तो सरकार है, रैयाम चीनी मिल का यह जमीन है और वे लोग दिखा रहे हैं, लोगों को भ्रमित कर रहे हैं, दम दहशत पैदा कर रहे हैं। तो ये कहीं ना कहीं सरकार का यह सोची समझी यह षड्यंत्र है। आज इसीलिए हम लोग यहाँ पर बैठक किए हैं।